नमस्कार। मिथिलामे बाढ़िक जे स्थिति छै से लगातार विकराल बनल छै और हमरा सब एखन मुजफ्फरपुरमे छी और मुजफ्फरपुरके कांटी प्रखंडके ई कोल्हुआ पैगम्बरपुर छै और जाहिठाम बूढ़ी गंडक जे छै से उफान पर छथि, तांडव मचा रहल छथि और जे बाढ़िके पानि छै से देख सकै छी जे कोन तरहें बस्तीके जे छै से अपना आगोशमे लऽ लेने छै। एहिठामसँ लोक जेबाक लेल ओ नावके सवारी करै छथि, नावसँ जे छै से अपना घर तक पहुँचै छथि। प्रायः कतेको घर जे छै से पानिमे डूबि चुकल छै और जे स्थिति छै से लगातार गंभीर बनल जा रहल छै। और ओकरा बाद जे छै से सैकड़ोके संख्यामे अहाँके राष्ट्रीय राजमार्ग 57 छै ई और 57 के बीचों बीच लगभग सैकड़ोके संख्यामे जे छै से एहिठाम लोक शरण लेने छथि। हम राजीव जी के कहबनि कि कने ई दृश्य देखाबै जे कैमरा जतऽ तक जूम भऽ सकै छै, जतऽ तक फोकस हमसब कऽ सकै छी ततऽ तक जे छै से सिर्फ वएह छै जे एहिठाम लोक रास्ता पर अर्थात राष्ट्रीय राजमार्ग संख्या 57 के बीचमे जे डिवाइडर छै ताहि पर लोक शरण लेने छथि। हमरा संग किछु स्थानीय लोक छथि। अपनेके नाम की भेलै? विश्वनाथ प्रसाद। विश्वनाथ जी, कहियासँ जे छै से बाढ़िके पानि अहाँ सबके परेशान कऽ रहल है? कए दिनसँ? करीब करीब 6-7 दिन से। 6-7 दिन से जी। तऽ ई मतलब बूढ़ी गंडक नदी जे छै से बूढ़ी गंडक जी, तऽ ई आसपास कतौ टूटलैए या पानि छोड़ल गेलैए? हाँ, टूटल है। टूटल छै। हाँ जी। तऽ कतेक कतेक गाँव जे छै से प्रभावित छै एहिसँ? गाँव माने चलिए से मीठा सराय, माधोपुर, कोल्हुआ, पैगम्बरपुर आ कुछ आदमी ने शाहजहांपुर के भी है। और तऽ अहाँ सबके जे घर परिवार छै सबटा तऽ आब अहाँ सब छोड़ि कऽ एहिठाम आबि गेलहुँ हेँ हाईवे पर। तऽ हाईवे 57 पर जे छै कतेक, हमरा तऽ लगैए सैकड़ोके संख्यामे घर छै। ज़्यादा है सर, ज़्यादा है। हाँ, सैकड़ों से ज़्यादा है। अच्छा, कोनो तरहक जे छै से प्रशासनिक मदद अहाँ सबके भेट रहल अइ? उसमें तो खैर कोई दिक्कत नहीं है अभी। जो जेना सामुदायिक किचन देखलियै एकटा चलैत, तऽ ओहिमे की खेनाइ तेनाइ ओहिठामसँ भेट रहल छै? हाँ, मिल रहा है। अच्छा, खाना पीना मिल रहा है। अच्छा, की सब भेट रहल छै? दाल भात सब्जी, शनिवार के अथी अथी के खिचड़ी जी। और एकरा अलावे और कोनो मदद? और तो कुछ नहीं। मतलब तिरपाल तिरपाल ये सब न पन्नी मिला है। अच्छा, हाँ, पन्नी उन्नी मिला है। तो ई देख सकै छी जे चूँकि राष्ट्रीय राजमार्ग 57 के एक कातसँ जे छै से ब्लॉक कऽ देल गेल छै, एकर जे डाउन छै मतलब अप छै और डाउन जे छै तकरा बंद कऽ देल गेलैए। मतलब अहाँ पटनासँ जे मधुबनी दिस जायब ओहि लाइनके जे छै से एहिठाम मुजफ्फरपुरमे रोकि देल गेल छै। ओहिपर सामुदायिक किचन चलि रहल छै और सैकड़ोके संख्यामे जे छै से एहिठाम घर परिवार जे छै से छै। और मौसम लगातार विकराल भेल जा रहल छै, बारिशके अलर्ट छै और ओहि परिस्थितिमे जे छै से सैकड़ोके संख्यामे जे एहिठाम परिवार छथि जे विस्थापित भऽ कऽ एहिठाम आयल छथि ओसब एहि तरहें जे छै से गुजर बसर करबाक लेल मजबूर भऽ रहल छथि। सर, थोड़ा थोड़ा अगर जब हवा आ जाए तो ये पन्नी रुकेगा नहीं, तो सबके भीजना पड़ेगा पड़ेगा ना। ये पन्नी में कोई जान तो है नहीं, हवा मारने पर फर फर उड़ जा रहा है, तो भीज के रहना पड़ेगा। तो देख सकै छियै जे एक तऽ हाईवे छै, हाईवे पर गाड़ी बहुत स्पीडसँ निकलै छै, ओकर हवा, तकरा बाद जे छै से मौसम लगातार बदलि रहल छै। ओहि परिस्थितिमे जे छै से एहिठाम अस्थायी एकटा आवासके निर्माण और ओहि निर्माणके बाद स्वयंके बचेनाइ एकटा जद्दोजहदसँ जे छै से कम नहि छै एहिठुनका लोकके। मुदा बहुत दुखक बात छै जे हर बेर बाढ़ि अबै छै, बाढ़िसँ जे छै से राज्य सरकारके खजाना भरै छै, मुदा एहिठुनका जे आदमी छै, एहिठुनका जे लोक छै, ओकर विस्थापन जे छै से कखनो जे छै से कम नहि भऽ पाबि रहल छै। कारण कखनो बाढ़ि, कखनो सुखाड़, कखनो ठनका, तऽ एहन एहन तरहक जे छै से जे आपदा छै ओ आपदा आबि रहल छै और एहिठुनका लोक जे छै से मरबाके लेल एहिना मजबूर छथि। सहयोगी राजेंद्र कुमार झा और राजीव चौधरी के संग ललित नारायण झा, मुजफ्फरपुर, मिथिला मिरर।